धीरे धीरे चलिए बहूजी आ जी के घर हे आ धीरे धीरे चलिए बहूजी आ जी के घर हे आ ओहिठाम नहीं करिएगा आ ककरो से डर हे आ ओहिठाम नहीं करिएगा आ ककरो से डर हे बड़ा सुखा देगा बहूजी बड़ा सुख देगा बहूजी कोनो चीज के हाल हे आ धीरे धीरे चलिए बहूजी धीरे धीरे चलिए बहूजी आ जोड़ी है कमाल जी धीरे धीरे प्यार को बढ़ाना है धीरे धीरे प्यार को बढ़ाना है आ तोरा से घर जाना है आ साल में दूगो बच्चा जन्माना है आ तोरा से घर जाना है। श्याजी हाँ। खूब नीक गाना आप गा रहे हैं। तुमको देखे ना। हाँ। तो जैसे बिजली का करंट नहीं मारता है। हाँ? हाँ। वैसे मार दिया। वैसे ही हमको करंट अंदर में मार दिया। अच्छा, तो हम एकदम प्रण कर लिया कि तुमसे हम सगाई करेगा, ब्याह करेगा, सब कुछ करेगा, लेके जाएगा। हाँ, हाँ। हाँ, हेलो दाई गे। हाँ, खुश रह, खुश रह। कहलियो जे पाहुन गेलौ हन बौआ के न लड़की गेलै देखै लए, आइ पसन्द जे भऽ जेतै तऽ ओने से मने हाँ हाँ डेट तारीख दैये कहथिन। हाँ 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 देखी जे केहन बात बजै छी तू, अयबही नहि तऽ आँय जे 5 दिन पहिले से अयबही तऽ ने गीत नाद गबही। हाँ की कहलियै हमरा पुतहु लए तू कनर फूल बना के लेबही। अच्छा कोई बात नहीं, गे तू हमरा पुतहु के कनर फूल देबही तऽ तोरा पुतहु के हम झुमका दऽ देबौ। ठीक छै, ठीक छै, रखै छी। सुन न किया भौजिए के फोन कऽ के कहऽ पड़तै न। हाँ हाँ बादमे बतियाम दुनू बहिन। हाँ अच्छा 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 ठीक छै, राखै छी, राखै छी। कनिया, कनिया यै। हाँ माय। बाप रे बाप, हैया नि कहू ना। कहली। हाँ। आइ बाउ गेल हन लड़की देखै लए। हाँ। बौआ ले मंगला ले। ए हमरा देवर लागे यै माय, यै हमर देवर के बियाह होतै। गे बियाह, गे बियाह माय, यै हमरा बियाह में त तहिया जमाना ने नहीं रहे लहंगा किन, हमरा लहंगा किन देब। तहिया नहीं रहे लहंगा चलल त हम त नुए पहिरने रहिए। हां माय बाजी दियादनी के बियाह में लहंगा पहिरबै, उ हीरोइन जकाँ लगबै। बाप रे बाप, एतेक फलर वाला लहंगा अहाँ के कीन देब, एतेक वाला हार कीन देब, सब चीज कीन देब अहाँ के त किनिए देब, माय। संगे संगे हमहूँ लऽ लेबै। ब्यूटी पार्लर में लऽ चलब माय, दुनू गोरा गोर बन के अयबै। के रहती सास आ के रहती पुतोह, खाए नहीं चलते। ए ओतनी ना हाँ। हम नचबो करबै। हम जा, जा, डीजे जा। पर- तऽ हम की भऽ गेलौ माय के? हैं? जे की बात छै? दुनू गोटा सास पुतोह दुनू खुश छी। जा, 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 देखी, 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 बेटा के बियाह हेतै। एलै सुबह के लगन, सुबह हो सुबह। देखी, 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 एलै देखी। सुबह के लगन। ये की भेलै गे? ये बौआ, ये। ये यहाँ लगी हाँ। बाबू गेल हन लड़की देखऽ। लड़की देखला? पसंद जे भऽ जैतै, आइये बाबू फाइनल कऽ के अयतौ। आइये तऽ फाइनल कऽ के काल्हे दिन तारीख ठेका के आउ, 4 दिन बियाह। देखी, देखी, तार बढ़िया बात न है। हमर बियाह भऽ जेतै तऽ बड़की पुतोह से तऽ सुख केबे केलही, आ छोटकियो से सुख करबी, वही आ दुआरे। भौजियो के आराम मिलतै की? वही दुआरे कहले शुभ काम में देरी कोन बात के, तै से खुशी ए, छी। हम अपना बेटा में 5-6 दिन पहले से गीत गैबे। हरी हरी दुबिया बछारुअन खाई गे मैं, हमरो के मंगला बेटा मौरियो न पेन गे my. मार गीत आबै छै हमरा। हमरा देर के बियाह में हम त खूब कर नाच खूब नाचब, खूब नाचब, खूब नाचब। हां, डीजे बजतै। अरे, अहाँ के ला- के लागन मां सुबे हो सुबे। मैं हाँ, तोरो एकटा लहंगा खरीद देबो, आ हाँ। भौजियो के एकटा लहंगा हाँ, खरीद देबो। यार, हमरा तकर बाद नीक बड़ा- तीनू गोटा जे खूब आइए, नाचब, आइए। खूब नाचबै, खूब घूमबै, खूब घूमबै, खूब- धीरे धीरे आबि गेलियै सके आंगना, कनिया धीरे धीरे आबि गेलियै सके आंग। मंगला। हाँ, मैं। ई के चलि एलै अपना अंगना रे? पता नहीं। हाय, अहाँ अंगना केला भूलि गेलियै, हमरा अंगना केला घुसि गेलियै दुनू? Shut up! अंगना नहीं बिसर गया है। ये कौन है देखो ठीक से। My, ये my. कनिया माय ये ई तो बाबूजी है जा, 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 जा। मंगला देखी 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 दाती लगले दाती लगले पानी ला पानी ला पानी ला पानी ला श्या जी हाँ बुढ़िया आप के तो बोले थे बाप रे हमारे घर में कोई बाप नहीं रे है, तो इतना बाप लुट गेलियो लुट गेलियो बर्बाद हो गेलियो अरे तू क्यों लुटी दी है? रे यार केना रहबै बुढ़ारी में रे माय अरे बाप रे बाप गए बाबू बियाह नहीं केलकौ हन आय। बाबू हमरा ला बहू लेलकौ हन हमरा ला बहू लेलकौ हन हट हट जा इधर रहो ई कोन बात भेलै ये हमारा बहू है अरे तोरी बहिनी हम इससे ब्याह कर लिया तोहर बा हाँ गेल छला हमरा ला लड़की देखे ला त फिर तू केकरा किया एकरा से बियाह करबी? तुम्हारे लायक लड़की पसंद नहीं आया हाँ हाँ। ये हमर रे सारा दुआ हट, पोता हाँ बेटा जे घर में जुआ ओहि घर में बेटा के बहुत तरह पसंद नहीं आया देखो देखो लेकिन जब हमरा हम बात छैते अरे सुनो ना सुनो ना अरे सुनो अरे अरे अब एहना कथू अरे हमर श्या के क्यों मारते हैं ये धोचिया अखनी तुम हट, खिचार तुम का हट जा, मिर्चाई गुड़ तुमको भी दबो मारते का चल हट हट सिहा वाली बोल देखो। ये घर में चार गो जन्मा का हमरा करिए से हमर साथ आप सुनो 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 हां तुम पर जो है ना धीरे धीरे बुढ़ारी चढ़ने लगा है अच्छा आ अंदर से टीबी का बीमारी भी है हाँ। तो तुम जो ते बिदार के मर जाएगी अच्छा तो हम बिना बहू के रहेगा कैसे रहेगा तो पहले अपना बहू कर लिया है हाँ। हाँ आप बेटा का बहू सुनू करेगा ना अच्छा बुढ़बा से कैला बियाह कऽ के अपन दिन खराब कऽ लेली हन आँय देखै छियै बूढ़ पुरान भऽ गेलै पाकल आम है कहियो खसि पड़तै गिर जेतै मरि जेतै ताहि दुआरे अहाँ जे है ना आ हमरा से बियाह कऽ लिअ ना ये बियाह एक बार ना होता है दो बार थोड़ी वो हमको बहुत प्यार करता है बहुत पसंद करता है तोरा इसीलिए हम बुढ़बे कर लिए। पसंद भेलौ आँय जीवन का नहीं पसंद भेलौ आँय ऐ, कौन सी बात करता है मर जाएगा हमर श्या बूढ़ है मर जाएगा बाप रे श्या जी बचाइए ना अहाँ। सिंह जी अइला भीड़ में तो हम पसार दबो आप कौन है क्यों मारते हैं हमारे साय को के छियै हम ओकर बाऊ छियै बुढ़िया आ ई हमर पुताऊ छियै देख ले आ ई हमर बेटा छियै धीरज बानू ना की करबै जुआनिया में बूढ़ भऽ गेलै बेटा तू माय कहले काने छै रे बाबू का नीक नहीं होते कोरी पुरते लखवा धरते बीमारी धरते ओकरा हरहरी बेचर गेल चल हमरा ला लड़की देखै ला बुढ़वा अपने बियाह कऽ के चलि एलै बुढ़ारी में घी डारी कऽ के नहीं कान बेटा रे जब तक तू काच कुमार छी ना रे एक साल बेटी वाला आइते हमरा द्वार पर देखै ला मैं? कतौ ने कतौ कते सपना देखने छलिए भौजी कते सपना देखने रहिए कि लहंगा पहने के पार्लर हम शेरवानी पहनबै छमर छमर करबै नाच करबै गान सब करबै सपना पर पानी फेर देलकै बेटा मैं तू तो कुमार छी तो कतौ ने कतौ बियाह भइए जेतो लेकिन ई बोंग का पोता सारा दुआ टाटी वाला पोती वाला हे जा ऐ, मटकी वाला आप बोले हमारे घर में हमारे कोई नहीं बुढ़ारी है में जैसे तो सौतीन तुम्हारा है, बहू है तो क्यों हमसे शादी किए हमसे शादी किए हाँ? क्यों सुनेंगे एनिया हाँ? देख तो हमरा बेटी उम्र के छे ओ तरह बाप उम्र के छो तो अपन जीवन किया खराब करे छी सुनिए ना हाँ? ये रो रहे थे गिड़गिड़ा रहे थे जो हमारे इस दुनिया में कोई नहीं है इस बुढ़ापे का हमारा जिंदगी का सवार दीजिए लायक बन जाइए हमारा कोई नहीं है अगर सहारा जिंदगी सवारे के छो तो हमरा बेटा के सवार दे ई बंगक पता के बाऊ हम अपने छिए हमर ऐ, पुताऊ कौन सी छियै। बात करता है इधर आओ तुम यहीं रहो बउआ बउआ कितना झूठ कथी ला बोलता कनै छै रे रे नहीं कान तोरा जे छै ना साड़ी वाली बहू कटबो बुझली ना ये हाफ पैंट वाली बहू तोरा बुते नहीं सम्हार हाँ हाँ पैंट वाली एकरा भूते सम्हर दे बुढ़ारी ने घेढारी कर गेले बेटा पुतहु दू दू टा तऽ लाज विचार तोरा नहि भेलै कनिको लाज शर्म नहि भेला जकरा घर में कांच कुमार बेटा रहते जोर जुआन हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा बेटा रहते आ से बुढ़वा अपने बुढ़ारी में घी ढारी करते एहन बेटा सब वही उमर सब है फांसी बचपन लगा के मर दिला जाइए। बचपन के जतनी पर उम्र में के जाय के उम्र में तू हम कचरी कहली खाय जे के तोरा हमर मन बेटा करैया। एते सुंदर अछि इधर आइए तऽ कनियो बढ़िया कनिया करबै आप रोइए मत आप हमारा साई बनिएगा लेकिन आप तो हमारे बाप के बहू है ना बहू है ना खाली बने हैं अभी तो बहू के फर्ज नहीं ना निभाए हैं नहीं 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 हम ऐसे बियाह नहीं करेंगे और जब बाप आपको से गै दिया छिया केहनो छी तऽ तब आब मेरा हमर माय सासुर के बन बहू गेल। भेली कोन चीज सेटिंग हम कर नहीं रहेगा इसके साथ में सुनो। नहीं रहेगा तो जो बहू जी आधा संपत्ति तुमको लिख देगा आधा छोड़ देगा ये सबके लिए आ चिंता काहे करता है रे सारा दुरा आधा संपत्ति त एक तोरा मरलहा बाप से लऽ कऽ आ तोरा जितहा दादा तक कोट तक पहिले आधा संपत्ति त तू हमरा दही केस कर आ दे। आधा में तोरा केस कर धिया देगा पुता के दही पुलिस बुलाएगा अरेस्ट करवा देगा हमरा पर इसको जेल भेज देगा इसको जेल भेज देगा हाँ, तुमको जेल तो हम भेजेंगे हाँ। तुमको बोलो न। ठीक अरे है बाप बोलो रे। मारे बीमारी में बेसी सहनता छोरे बहु करे के बेसी सहन कौन हमरा में कमी छले आ आ टीबी के जब बीमारी धइने चले हमरा तब इलाज करेलिए ने सारा धुआ हमरा छुटलै ना बीमारी आप लोग टेंशन मत लीजिए इसको हम जेल में भर्ती कर देगा हाँ। हम अपना बाप के घर चला जाएगा हाँ जाओ लेने चल सारा देखो धुआ देखो बहू जी जा। बहू जी बात सुनो ना काहे के लिए सब टेंशन मत लो कुछ दिन का मामला है दोनों में सुलह हो दोनों जाएगा में। ना झूठ बोल के मेरा जिंदगी खराब किया सबको पता चल गया जो हम बुढ़वा से किए हैं कोई बात नहीं कोई बात नहीं तुम्हारा तो दांत तोड़ देंगे ठीक है दांत तोड़ के छोड़ देंगे हम जा रहे हैं यहाँ से और जिंदगी में कभी तुम खुश नहीं रहेगा सुनो ना अरे देख देख बाबू केहन बाबूजी है बाबू। केहन कनिया लाज अब शरम नहीं कहू भेलै मन केहन करैया अब कहू मन केहन करैया आ मीठा मीठा दर्द करैया जहर खा जहर खा के मन करैया जहर खा के मन करैया मैं मर जो बहु पता 2 रुपया के मूसा के दवाई दी त 5 रुपया में दे के 2 रुपया में खिया दही खिया दही चल जेते लेकिन बउआ- घर से निकाल घर से निकाल सारा धुआ बड़ चिकन नाम बहू के गाम हंसा देलकै केहन हॉट पैंट वाली छली लऽ कऽ चलि आयल बुढ़ारी में माय तऽ सम्हारबे तोरा नहि कयलै। सबके नीक नहीं हेता सारा धुआ तोरा सबके नीक नहीं हेता तू कहली ना तोरा टीवी धाने एहि बुढ़ारी में जे छै से जुआन बहू के ले चलिए ओकरा भगा देला ना तोरा सबके जुआनी में घोन अब लागि तू जा तोर कोनो जरूरी जा जा यहाँ से। भगा दो जेता घुर के अंगना फेर नहीं है कपान बहू दोसर कपान बहू। जोहर किया के चला भाग तो सारा दुआरे देख मैं- बाबू नहीं चल गई मैं- दैया गई दैया आब हमरा बाबू पर कोनो भरोसा नहीं विश्वास नहीं हो अब कोनो लड़की जइहा कोनो घटकैती करेला जबी त बउआ। तू जइहा देखेला हां दुनू सास आ नहीं त हमहू जब साथे तीनू माय बेटा माय भी चलब आ तब निमन लड़की के देख के लड़की। तकर बाद बियाह फाइनल सुन कर मौसी कहने रहे एगो लड़की दो तऽ एने फाइनल भऽ गेल रहे तऽ हम कहलियै कि देखै छियै अगर एने सेट भऽ जेतै तऽ भइए जेतै नहि हेतै तऽ कहब। हमरो नैहरा में एगो छलै हमर पितिया के बेटी हाँ। ओकरो दिया कहने रही तऽ ई अपने नहीं गेलै देख टेंशन हमर नहीं। बहिन अच्छा, तऽ ठीक उ है बीएड पास ठीक है चल चल। चल चल। चल अब अपने जा घटकैती कर अपने घटकैती बाप रे कर बाप, खुशी में आगि लगा आ देलक। यहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छै आँय देखलियै ना की की लीला भेलै हमरा घरमे बेटा एतऽ पढ़ले है बाप बियाह कऽ के चलि एलै अयो एहनो एहनो बाप होइ छै लोक बाल बच्चाके बारेमे सोचै छै कि बेटा कुमार है बेटी कुमार है तकर बियाह करू एगो बाप एहन एहन होइ से शौक से आन्हर कि बुढ़ारीमे घिउढारी करै लए तैयार भऽ जाइ छै ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे गलती हमर बापू केलकै से गलती अहाँ सब नहि करब नहि करब ओहन गलती।